पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौ। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, आजुक दिन हमरा सब दोसर सामेलक पोथी आ तकर दोसर प्रभाग में प्रविष्ट कऽ रहल छी, प्रवेश पाबि रहल छी, अर्थात 11 अध्याय के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। हमरा सब दाऊदक दुखक विषय में प्रथम सामेलक पोथी में सेहो देख चुकलहुँ हेँ। ओतौ दाऊद दुखित छलाह, मुदा ओहि काल में दाऊद राजा नहि छलाह। अखन हमरा सब देखैत छी राजा भेलाक बाद, राजा बनलाक बाद दाऊदक जिंदगी में एक बेर आर दुख आबैत छनि, मुदा एहि दुखक लेल ओ स्वयं जिम्मेवार छथि। एहिमे परमेश्वरक वा एना कहियो कोनो तरहक परीक्षाक बात एहिठाम नहि बतायल गेल अछि। दाऊद एहि धरती परक महान राजा में सँ एक राजा छथि, मुदा कालांतर में दाऊद सँ बड़का बड़का पाप सेहो भऽ जाइत छनि। दाऊद परमेश्वरक इच्छाक मनुख छलाह। दोसर शब्द में दाऊद परमेश्वरक हृदयक लोक रहथि। पाप किएक नहि परमेश्वरक भक्तिक माध्यम सँ कयल जायक, तकरा परमेश्वर पापेक संज्ञा देतेक आ तकर माफी सेहो नहि अछि। यह कथा आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी जे दाऊदक माध्यम सँ वा एना कहियो हुनका जिंदगी सँ पाप भऽ जाइत छनि जे इसराइली राष्ट्रक पृष्ठभूमि पर, इसराइली राष्ट्रक पवित्रता पर एकटा कार दाग लगा दैत अछि। हमर भाई बहिन, यह कार दाग हमरा सभक जिंदगीक लेल बड खराब होइत अछि, किएक तऽ हमरा सब जहन परमेश्वरक बातक छोड़ि कऽ दोसर बातक दिस ध्यान दैत छी तऽ हमरो सब यैह जकाँ फँसैत छी जेना दाऊद फँसल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी दाऊद, बतसेबा आर यूरियाह। आ जाहि कालमे राजा लोकनि युद्ध करबाक लेल निकसैत छलाह ओहि कालमे अर्थात बरखक आरंभमे दाऊद योआबक और तकरा संगे अपन खवासक और समस्त इसराइलीके पठौलथि। ओ सब अम्मोनियोक कष्ट आ हुनका नष्ट करबाक हेतु रब्बाक नगरके घेर लेलखिन, मुदा दाऊद यरूशलेममे रुकि गेलाह। एहि बातक हमरा सब एक पदमे देखै छी कि दाऊदोके राजा होलाके कारणे, राजा भेलाके कारणे दाऊदोके जरूरी रहै ने कि ओहि युद्धमे जायके, किएक तऽ ओहि कालक युद्धमे ई नियम छलैक कि राजाके युद्धमे जाय पड़ैत रहनि। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद युद्धमे नहि गेलाह, मुदा अपन लोकक ओतऽ पठा दैत छथि कि अहाँ सब जाउ आ युद्ध करू। हमर भाई बहिन, जेना हमरा लोकनि यहोशूक पोथीमे देखने छलहुँ हेँ कि युद्ध तऽ यहोवाके अछि, युद्ध तऽ परमेश्वरक अछि, मुदा जे काज आ जे काजभार अहाँके देवल गेल अछि तकरा ऊपर जँ अहाँ मनन रूपे नहि करैत छी, अर्थात जँ तकरा ऊपर अहाँ विशेष रूपे गंभीरतासँ एहि बातक नहि लैत छी, तकर मतलब इएह भेल कि अहाँ परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे चलि रहल छी। ई ओ काल छल जाहि कालमे राजा सब युद्ध करबाक हेतु जाइत रहथि। ओहि कालमे राष्ट्रमे सब किछु खुजल रहैत रहैक, अर्थात बरखाक कालमे युद्ध संभव नहि छल। मुदा ई कथाक ओहि ठाम अर्थात संभव भऽ सकैछ, बरखाक कारणे युद्ध संभव नहि छल, किएक तऽ ओहि कालक पृष्ठभूमिमे एहि तरहक बातक होइत हमरा लोकनि देखैत छी। अर्थात इसराइली राष्ट्रमे एहि तरहक भावनात्मक दृष्टिकोणके नहि, मुदा एहि तरहक क्रियाशीलताके दृष्टिकोणके हमरा लोकनि देखैत छी जे इसराइली राष्ट्रक एकटा महान पृष्ठभूमि अछि। आब एहि कालमे दाऊद जोब और समस्त इसराइलीके युद्ध करबाक हेतु पठौने रहथि। आ दाऊद यरूशलेमे मे रुकि गेलाह, जे एकटा महान भूल रहनि। दाऊद अपन लोकक संगे युद्ध करबाक हेतु हुनका गेनाइ बड़ जरूरी रहनि, मुदा ओ अपना लोकक संगे युद्ध करबाक हेतु नहि गेलाह। संझाक काल मे दाऊद पलंग सँ उठि कऽ राजभवनक छत्ता पर टहलैत छलाह। ओहिठाम सँ हुनका एकटा अति सुन्दर स्त्री नहाइत दिखाई पड़ली। जहन दाऊद खवासक पठा कऽ ओहि स्त्रीके विषयमे पुछारी कयलथि तऽ पता लागलनि जे ओ स्त्री एलियामाक बेटी आर हित्ती उरियाक घरवाली बतसेबा अछि। एहि बातक अहाँ दोसर पद आ तेसर पदमे देख सकैत छी। उरिया तऽ सत्य रूपे एकटा विदेशी छलाह। पद 4 जँ अहाँ मूल्यांकन करबैक तऽ एहि बातक अहाँ ओतऽ देख सकैत छी। मुदा एहिठाम हुनका पठाओल गेलनि, अर्थात ओ अपन खवासके ओहि स्त्रीके अपना एहिठाम मंगाबैत छथि। आ तहन दाऊद एकटा दूतक पठा कऽ तकरा बजाबऽ लगलखिन। ओ दाऊदक लग अयली आ हुनका संगे सम्पर्क कैली आ तकरा बाद ओ महान अर्थात अपना बाड़ीक दिस ओ घुरि गेली। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 4 मे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। आ तहन दाऊद एकटा दूतक पठा कऽ तकरा बजबा लेलखिन। ओ दाऊदक लग अयली आ हुनका संगे ओ सम्पर्क कयलथि आ तकरा बाद ओ अपन बाड़ीक दिस घुरि गेली। एहि बातक अहाँ 4 पद मे देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे दाऊदक हाथे एकटा बड़का पाप भऽ जाइत छनि, जे एकटा राजाके कहियो नहि करबाक चाही। आ विशेष रूपे जे भक्त राजा छथि अर्थात दाऊद, दाऊदक हाथे जो एहि तरहक पाप होइत अछि, एकर मतलब ई भेल कि बहुत पैघ बात भऽ गेल, अर्थात बड गंभीर बात भऽ गेल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद राजा भेलाक कारणे अपन शक्ति के, अपन प्रभुता के एकटा गलत उपयोग करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँके प्रभुता भेटल अछि तऽ तकर अहाँ गलत उपयोग नहि करियौक, तकर अहाँ दुरुपयोग नहि करियौक। एहि बातक एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथिन कि दाऊद जकाँ महान राजा, दाऊद जकाँ एकटा प्रकाण्ड राजा, दाऊद जकाँ एकटा महान भक्त राजा जँ एहि तरहक काज करैत छथि तऽ हम लोकसँ अर्थात जे सामान्य लोक छथि हुनकासँ की आशा राखबनि। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल हमरा सभक एहि बातक लेल सावधान कऽ रहल अछि कि हमरा सब पाप नहि करी। जँ पाप करब, किएक नहि हमरा सब बड़के लोग रहब, एहिके बादो परमेश्वरक दंड, परमेश्वरक न्याय हमरा सभक जिंदगी में आबि जायत। ओ स्त्री गर्भवती भऽ कऽ ओ दाऊदक संगे संदेश पठौली जे ओ गर्भवती भऽ गेल अछि। एहि बातक अहाँ 5 पद में देख सकैत छी। जँ पवित्र पोथी अहाँके लग अछि तऽ अहाँ देखियौ, ओ स्त्री गर्भवती भऽ गेली, ओ दाऊदक संग संदेश पठौली जे ओ गर्भवती भऽ गेल अछि। दाऊदक जिंदगीके एकटा बड खराब इतिहास अछि। सोझ गपमे जँ हम अहाँ बाजब तऽ हम इएह कहब कि दाऊद अपन प्रभुके प्रतिकूल काज कयलथि, जे प्रभुके कहियो कोनो परिस्थितिमे पसन्द नहि रहनि। दाऊद ओहिठाम अपन प्रभुके बिसरा दैत छथि आ दुनियाके झकझकौआके दिस पढ़ि कऽ एहि तरहक काज करैत छथिन। हमर भाई बहिन, हमरो सब कहियो कहियो दुनियाके झकझकौआके देख कऽ एहि तरहक काज करैत छी, किएक तऽ दुनियाके झकझकौआके देख कऽ हुनके जकाँ बनैके हमरो लोकनि इच्छा राखैत छी। तथापि मनुख जातिमे एहि तरहक व्यवहार होइत हमरा लोकनि आम बात देखैत छी आजुक संदर्भमे, मुदा जाहि कालमे एहि पोथीक रचना भेल रहैक तहू कालमे एहि बातक हमरा लोकनि एहि परिस्थितिमे देखैत छी। मुदा एहिठाम परमेश्वरक महान बात जे भऽ रहल अछि ओ ई अछि कि ओ सामान्य मनुख जातिके सावधान कऽ रहल छथि कि हमरा लोकनि एहि तरहक पाप नहि करी, जाहिसँ प्रभुक दृष्टिसँ हमरा लोकनि नहि खसी। हमर भाई बहिन, यह एकटा बड़का गप थिक कि हमरा सब परमेश्वरमे बनल रही। ओ खवास दाऊदक बड आज्ञाकारी लोक छलाह। जहन यूरिया हुनका लग अयलाह तहन दाऊद हुनकासँ योआब और सेनाक कुशल क्षेम पुछलनि आ युद्धक कुशल क्षेम सेहो पुछलथि। एहि बातक अहाँ 7 पदमे देखैत छी कि जहन यूरिया युद्धसँ लौट गेलाह तहन ओ यूरियासँ पूछैत छथि कि यौ अहाँ बताउ कि युद्धक की खबर अछि, कोन तरहक समाद अछि, कोन तरहसँ अहाँ सब युद्ध लड़लियै से हमरा बताउ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ एकटा नीक खवासक जकाँ, ओ एकटा नीक लोकक जकाँ, ओ एकटा विश्वास पात्रक जकाँ दाऊदक ओहि सबटा बातक जवाब दऽ रहल छथि। यूरियाके एहि द्वारा बजाओल गेल रहनि जे ओ आबि कऽ युद्धक विषयमे आ समस्त बातक विषयमे हुनकासँ पुछारी करैके, जाहिसँ दाऊदक संतोष भऽ जानि जे युद्ध नीकसँ चलि रहल अछि, अर्थात परमेश्वरक सेना पराजित नहि भऽ रहल अछि, प्रभुक सेना विजय भऽ कऽ आगाँ बढ़ल चलल जा रहल अछि। एहि बातक सुनबाक हुनक कानक इच्छा रहनि, मुदा ई बात ओ आबि कऽ सुना देलखिन। एहि बीचमे दाऊदसँ ई बड़का पाप भऽ गेलनि जे एकटा कार धब्बाक जकाँ हुनका जिंदगीमे लागि जाइत अछि, बा एना अहाँ सेहो बाजि सकलहुँ हँ कि इजरायली इतिहासके एकटा कार धब्बा सेहो कहल जा सकैछ। राज विस्तार भऽ रहल छनि। एहिठाम दाऊद अपनाके बड्ड संयमित व्यक्तिके रूपमे प्रस्तुत कऽ रहल छथि, मुदा सत्य रूपे ई बात नहि छल, किएक तऽ हुनकासँ पाप भऽ गेल रहनि। मुदा ऊपरी जिंदगीसँ ओ देखाबैके कोशिशमे छथि कि ओ बड्ड संयमित मनुखक रूपमे अछि, बड्ड संयमित राजाके रूपमे छथि, मुदा ओ बड्ड संयमित भऽ कऽ युद्ध नीतिके अपना रहल छथि आ तकरा ऊपर अवलोकन सेहो कऽ रहल छथि। मुदा यूरिया अपन समस्त स्वामीक खबासक संगे सुति गेलाह और अपन बाड़ीक दिस नहि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि नवम पदमे देखै छी जे यूरिया अपना बाड़ीक दिस नहि जाइत छथि, ओ अपन स्वामी खबासक सभक संगे ओहि ठाम रातिमे सुति जाइत छथिन। यूरिया अपन स्वामीक दरवाजा पर सुतल रहि गेलाह और अपन समस्त बातक ऊपर पूर्ण रूपेण ध्यान देलाक लेल ओ ओहि ठाम रुकि गेला। एहि बातसँ हमरा लोकनि देखै छी कि यूरिया दाऊदक एकटा महान विश्वास पात्रक जकाँ छथि, अर्थात अपन राजाक प्रति ओ अपन विश्वासक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। एहिठाम हमरा सब दाऊदक जिंदगीक विषयमे देखै छी कि दाऊद आब एहिठाम एकटा जे मानवीय चाल, मनुख जातिक जे समान चाल होइत अछि तकरा ओ चलि रहल छथि, जे एकटा भक्तक लेल महान खराब बात अछि बा एकदम कहब कि घृणित बात अछि। महिमामे आबि गेलाक बादो दाऊद एहि तरहक काज कऽ रहल छथि जे हुनका शोभा नहि दै छनि, अर्थात दाऊदक जकाँ जे भक्त छथि ई बात हुनका लेल शोभनीय नहि अछि। अर्थात यूरिया अपन हृदयसँ राजाक समर्थन कयलथि। दाऊद राजसुखमे लिप्त भऽ गेलाह आर हुनक मानसिकतामे सेहो बड्ड अतुलनीय परिवर्तन एहिठाम होइत हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ राजा भेलाके बाद ओ राजपदक एहिठाम दुरुपयोग करैत छथि सेहो हमरा लोकनि देखैत छी। मुदा परमेश्वरक भक्त दाऊद एहि तरहक काज कऽ रहल छथि ई देख कऽ आ सुनि कऽ बहुत लोकक तकलीफ सेहो भऽ रहल छनि। जहन दाऊदक ई समाद भेटलनि जे ओ अपन घर नहि गेलाह, तहन दाऊद हुनका अपना लग बजा कऽ पुछलनि जे की अहाँ रात्रिमे एहिठाम रुकि गेलहुँ हँ, अहाँ अपन घरक दिस किएक नहि गेलहुँ? ई बातक ओ बजा कऽ हुनकासँ पूछैत छनि। किनकासँ? तऽ यूरियासँ। हमर भाय बहिन, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान दास एहिठाम कोन कोन तरहक चाल स्वयंके बचाबैके लेल चलि रहल छथि, जे एकटा शोभनीय गप नहि थिक। एहिठाम परमेश्वरक ओ वचन जे हमरा सभक लेल दाऊदक माध्यमसँ आयल अछि तकरो ऊपर एहिठाम प्रश्न चिन्ह ठाढ़ भऽ जाइत अछि। मुदा एकटा परमेश्वरक भक्त आ पवित्र पोथी बाइबिलक महान विद्वान कहैत छथि कि दाऊदक जिंदगीमे एहि तरहक घटना मनुख जातिक लेल सावधानीक घंटी अछि कि हमरा सब सावधान रही, जाहिसँ एहन कोनो काज हमरा सभक संगे नहि भऽ जाइक वा हमरा बुते नहि भऽ जाइक जाहिसँ परमेश्वर हमरा सबसँ नाराज भऽ जेता। एहिठाम पठावल फेरामे छथि जाहिसँ हुनका ऊपर जे गर्भधारणक दोष लागैवला छलनि से नहि लागैक। एना तऽ यूरिया विदेशी छलाह, मुदा एहिके बादो ओ अपन राजा आ अपन राजाक प्रति बड्ड महान छलाह, अर्थात विश्वास पात्र छलाह आ इसराइलीके प्रति हुनका हृदयमे बड्ड महान प्रेम रहनि, बड्ड महान श्रद्धा सेहो रहनि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हँ कि हुनक श्रद्धाके नाजायज फायदा दाऊद उठाबैत छथि। ओ एहि बातक जानैत रहथि जे सेना अखन धरि युद्ध भूमिमे अछि आ जो ओ घर पर जाकऽ सुख भोग करताह ई इच्छा हुनका मनमे नहि रहनि। अर्थात यूरिया अपन राजाके कहलनि कि यौ हमर राजा, अहाँ जानैत छी कि हमर सेना युद्धमे अछि, ओ सब तकलीफमे छथि, मुदा हम अपन घरमे जाकऽ आनन्द मनाबी ई उचित नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि हुनका हृदयमे अर्थात यूरियाके हृदयमे परमेश्वरक भक्तिके दिस आ राजाके भक्तिके दिस सेहो देखैत छी। एहिठाम हुनका जिंदगीके दुनू पक्ष सन्मुखमे आबैत अछि, राजभक्तिक पक्ष आ परमेश्वरक प्रति अथाह प्रेमक पक्ष। हमर भाय बहिन, इएह दुनू बात मनुख जातिके आगाँ लऽ जाइत अछि। एहिसँ प्रभु प्रसन्न भऽ जाइत छथि। एहि बातक ऊपर ध्यान राखब बिसरायब नहि, किएक तऽ परमेश्वर ई बात मनुख जातिक जिंदगीमे करैत रहैत छथिन। एहिठाम यूरियाके राजभक्ति आ ईश्वर भक्ति आर समाजक भक्तिक हमरा लोकनि सेहो देखैत छी, किएक तऽ यूरियाके सेहो काज रहनि हुनक समाज अर्थात इसराइली समाज हुनका ऊपर अतेक आशाके साथ ताकि रहल छथि कि हमर भाई बंधु युद्धमे छथि, हमरा लेल युद्ध लड़ रहल छथि, तहन किएक नहि हम हुनका लेल खूब ईमानदारीके साथ सच्चाईके साथ युद्ध भूमिमे जमि कऽ लड़ाइ करी। यह एकटा मार्मिक तथ्य एहिठाम उपस्थित भऽ कऽ अबैत अछि। आब दाऊद आर दोसर उपाय लगाबे के फेराम छथि कि यूरिया के कोनो ने कोनो तरह हुनक बाड़ी पे पठा दियनि, जाहिसँ जे दोख हुनका ऊपर लागऽवला अछि से हुनका ऊपर नहि लागैक। ओ सोचि रहल छथि जे जाहिसँ यूरियाक पत्नीक गर्भधारणक दोख हुनका ऊपर नहि लागनि। आ ओ यूरियाके पीछाँ दैत छथि। एहिके बादो ओ घर पर ओ नहि गेलाह। एहिठाम यूरियाके अपन कर्तव्य परायणताके देखावल गेल अछि कि ओ अपन कर्तव्यके प्रति, अपन काजक प्रति ओ कतेक ईमानदार मनुख छथि। भिनसरमे योआबक नाम एकटा पाती लिख कऽ यूरियाक हाथे पठा देलनि। ओहि पातीमे लिखल छल जे सबसँ बेसी घोर युद्धक सन्मुखमे यूरियाके अहाँ राखब आ तहन ओकरा ओहिठाम छोड़ि कऽ अहाँ चलि जायब जाहिसँ ओ मारल जाइक। एहि बातक अहाँ 14 पद आ 15 पदमे देख सकैत छी। एहिठाम हमरा सब दाऊदक एकटा आओर गंभीर पापक देखैत छियनि। दाऊद एक तऽ हुनक पत्नीक संगे एहि तरहक पाप कयलथि। अब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ओ चाहैत छथि कि यूरिया एहन जगहमे हुनका पठाओल जानि जाहिसँ हुनक मृत्यु ओहिठाम भऽ जाय। एहि बातक हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी, आ तहन ओकरा छोड़ि कऽ चलि आयब जाहिसँ ओ मारल जाय। देखियौ, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 15 पदक आखिरी प्रभागमे देखैत छी जे एकटा नीक बात नहि अछि, अर्थात जे केओ परमेश्वरसँ डरायवला लोक छथि हुनका लेल ई बात नीक नहि होइत अछि। हमरा दृष्टिमे दाऊदक ई बात नहि करबाक चाही, किएक तऽ परमेश्वरक भक्त दाऊद अर्थात हुनका भक्त राजाक रूपमे सेहो लोक जानैत रहथि। एहि तरहक बात हुनका जिंदगीसँ जँ भेलनि तऽ हम कहब ई नीक नहि थिक। मुदा परमेश्वर हमरा सभक सावधान कऽ रहल छथि कि जँ हमरा सब सावधान नहि रहब तऽ बड़का बड़का मनुष्यसँ सेहो पाप भऽ सकैछ, जेनाकि दाऊदसँ भेलनि। यो एकटा बड गंभीर शिक्षा हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी कि मनुख भऽ सकैछ केहन परिस्थितिमे आबि कऽ एहि तरहक पाप कऽ सकैछ। सोझ गपमे भेल कि दाऊद हमरा सभक जिंदगीमे छथि, मुदा जँ दाऊदक हमरा लोकनि अपन जिंदगीमे राखैत छी तऽ एहि बातक सीख सकैत छी कि जेना पाप ओ कयने रहथि, शैतानक चंगुलमे पड़ि गेल छलाह, हमरा सब तकरासँ बचि सकैत छी। एहि द्वारा एहि घटनाक स्पष्टीकरण एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल छैक। दाऊद एहिठाम बड स्पष्ट पापीक जकाँ लागैत छथि, किएक तऽ जाहि तरहक पाप आ जाहि तरहक पाप लुकाबैके ओ प्रयास कऽ रहल छथि ओ नीक मनुखक पहचान नहि अछि। एहि तरहक काज कोनो पापीय मनुख कऽ सकैत छथि। ई बातक एहिठाम देख कऽ हमरो बड तकलीफ होइए कि दाऊदक जकाँ महान भक्त राजा एहि तरहक काम कयने छथि। जिंदगीमे एकटा बड खतरनाक हुनका जिंदगीक मोड़ सेहो ई रहनि जे एहिठाम आबि कऽ हुनका जिंदगीमे जुड़ि जाइत अछि, जे इसराइली राष्ट्रक खसैके कारण सेहो बनैत अछि कालान्तरमे। तहन नागरिक लोक सब निकलि कऽ योआबसँ युद्ध कयलथि। ओ सब हित्ती यूरिया आ मारि कऽ गिरा देलनि। ओ सब एहिठाम हित्ती आ यूरियाके मारि कऽ गिरा दैत छथि। ई 17 पदमे हमरा लोकनि देखैत छी जे यूरिया ओहिठाम युद्धमे खसि पड़ैत छथि, अर्थात हुनका चोट लागैत छनि आ घायल भऽ कऽ ओहिठाम ओ खसैत छथि। ई बातक सुनि कऽ अहूँके शोणित ठंडा पड़ि गेल होइत कि नहि? हम सोचैत छी कि जरूर अहूँके शोणित ठंडा पड़ि गेल होइत जँ अहाँ परमेश्वरसँ प्रेम राखैत छी। तहन योआब आबि कऽ युद्धक सम्बन्धमे दाऊदके बताबैत छथि आ दूतक आज्ञा देलनि जे अहाँ युद्धक पूरा हाल राजाके बता दियौक। आ जँ राजाक तहन जारी कऽ कऽ बजाओल गेलनि जे अहाँ सब लड़बाक लेल नगरीक निकट किएक नहि गेलहुँ हेँ? की अहाँ नहि जानैत रहलहुँ जे शहरपनाहक दिस तीर आबि सकैत अछि? हमर भाय बहिन, जँ हमरा सब पाप करब तऽ हमरो सभक दिस तीर आबि सकैत अछि, एहिमे संदेह नहि थिक। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि, हमरो सभक जिंदगीमे तीर आबि सकैछ। किएक तऽ तीर मनुख जातिक लेल अछि, अर्थात शैतानक दिससँ एकटा एहन पापक निशानी ई थिक कि हमरो सब एहिमे फँसि सकलहुँ हेँ, जेना कि राजा दाऊद फँसि गेल छलाह। इएह कथाके अहूँ सभक बुझबाक अछि। एहिठाम दाऊदके वक्तव्य लुकायल गेल अछि जे पवित्रताक हिसाबे नीक नहि होइत अछि। पद 25 मे दाऊद बड आत्मिक बातक बाजि रहल छथि जे दाऊदक नगरीक वा सत्यताक ऊपर आधारित करैत अछि। प्रभु वहाँ एहि तरहक कथाक बड सुनने होयब। दाऊद कहैत छथि कि अहाँ ओहि सभक हियाव बन्हाउ। एहिठाम सत्यापित भावनाक दिस हमरा लोकनि देखैत छी जे सत्यक बाट दिस हमरा सभक लऽ जाइत अछि। एहिठाम 25 पदमे दाऊद बड आत्मिक बातक बाजि रहल छथि जे दाऊदक जिंदगीक बड सत्यापित भावनाक ऊपर आधारित अछि। प्रभुमे अहाँ एहि तरहक कथाक बहुत बेर सुनने होयब, मुदा दाऊद एहिठाम कहैत छथि कि ओहि सभक हियाव बन्हाउ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद ओहि सभक हियाव बन्हाउ ई बाजि कऽ अपन भक्ति जिंदगीक परिचय दऽ रहल छथि। हमर भाय बहिन, हम एकटा बात अहाँसँ बजैत छी कि दाऊदसँ पाप भेलनि, मुदा एहि कारणे परमेश्वर हुनकासँ नाराज सेहो भऽ जाइत छनि। एहिके बादो दाऊद प्रभुक दृष्टिमे बनल छथि। कारण की रहै कि दाऊद अपन पापक मानैत छलखिन। हमर भाय बहिन, हमरा सभक जिंदगीमे इएह एकटा कमी अछि कि हमरा सब पाप करैत तऽ छी, मुदा तकरा मानैके लेल तैयार नहि होइत छी। इएह एकटा बड़का गप सेहो एहिठाम गम्भीर रूपमे बतायल गेल अछि। एहि बातक सिखनाइ सेहो हमरा सभक लेल बड़ जरूरी अछि। जौं एहि बातक हमरा लोकनि हियाव बाँधि कऽ नहि सीखब तऽ प्रभुक संगे हमरा लोकनि कोना रहब? ई बात बड़ सत्य रूपमे एहिठाम स्पष्टीकरण कयल गेल अछि। दाऊदक अब मालूम भऽ गेलनि जे परमेश्वर हुनका ऊपर दण्ड दिअ दिअ पर छथि। कारण छल दाऊदक परमेश्वरक नाराज कऽ देनाइ। अर्थात एहिठाम अब दाऊदक मालूम भऽ गेलनि कि हम प्रभुके नाराज कऽ देने छी, तैँ एहि दुआरे हमरा जिंदगीमे अब तरह तरहक कष्ट आबत, ई विश्वास हुनका भऽ गेल रहनि। पाप करलाक बादो दाऊद अखन धरि जागृत नहि भेल छलाह, अर्थात लोक हुनका नहि जानने रहनि कि पाप कयने छथि। हमर भाय बहिन, अहाँक पापक भले लोक जानै कि नहि जानै, मुदा प्रभु जानैत छथि अहाँ पाप कतऽ करैत छी, कोन तरहे करैत छी। अहाँ कतबो लुका कऽ कतबो जा कऽ पाप करब, प्रभुसँ अहाँ स्वयंके नहि बचा सकैत छी। आ एहि कारणे दाऊदक जीवनमे प्रभाव आबि गेल छनि। इएह छल प्रभुक महिमामे नीक काज करबाक आरम्भ आ तकर उदारीकरणक मुद्दा। ई एहिठाम एकटा बड कथ्य सत्य रूपेँ स्पष्ट होइत अछि कि जँ हमरा सब आरम्भसँ एहि तरहक भावना लऽ कऽ जिनगीमे चली कि हमरा सब पाप नहि करब आ मिनट मिनट सावधान रही, तऽ हमरा सबसँ एहि तरहक पाप नहि भऽ सकैछ जेना कि दाऊदक जिनगीमे भेल रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद दूटा बड महान पाप अपना जिनगीमे करैत छथि, मुदा जहन हुनका ज्ञान भऽ गेलनि कि हुनकासँ पाप भऽ गेल अछि, तहन ओ प्रभुक लग जाकऽ तकर माफीक हेतु प्रार्थना करैत छथि आ गिड़गिड़ाबैत छथि। मुदा एहिके बादो दाऊदक मालूम रहनि कि परमेश्वर कहियो कोनो परिस्थितिमे पापक संगे समझौता करऽवला लोक नहि छथि, अर्थात परमेश्वर कहियो पापक संगे समझौता नहि करता। ताहि दुआरे ओ परमेश्वर लग गेलाक बादो हुनका मोनमे एहि बातक विश्वास रहनि कि हमर पापक कारणे हमरा लेल न्याय होइत, अर्थात परमेश्वर न्यायी छथि, ओ हमरो संगे न्याय करताह। प्रभुक लोकसँ सावधान नहि रहता तऽ कोना कऽ हैत? हमर भाय बहिन, हमरा लोकनि प्रभुक लोक छी, तेँ हमरा सभक सावधान रहबाक आवश्यकता अछि। तऽ हुनकोसँ पाप भऽ सकैछ जे केओ सावधान नहि रहता। आ जँ अहाँ सावधान रहैके गुण सीख नेने छी तऽ अहूँ प्रभु एहि तरहक पापसँ बचि सकलहुँ हेँ आ प्रभुक नजरिमे बनल रहि सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जँ अहाँक मनमे प्रभुक इच्छा अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छथि, ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि। प्रभुक वचनसँ अहाँ आशीष पाबैत रहब। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैक।